मछली जल की लानी है, जीवन उचका पानी है। चलो बेटा बाहर चलो। हमर बेटा अंगूर खैतै, सेब खैतै, बेदाना खैतै आ खैतै तब न चचा के बेटा के थकुचतै। ए, खा के खूब ताकत देता, खूब उठा उठा हाँ। पटकबे। बल्कि चाची अपना बेटा के अंगुल दो लले जिसे पैनो गिला लिया, मन होया कि जाके हम मांग ली। हाँ, ल खा। हमर बेटा और मोटा जेतै। अखन तक कनी मनी धोध निकलले है, एते धोध निकाल लिया तब न मोहल्ला भर के छौड़ा के कुछ के आइया। ए खूब कुटबे। हाँ। मन होइए के ना खन जाके मांग लिया। जाते बाद में पाल पे। ले बेटा खा। हाँ, मीठ है ना बुआ? ये चाची कालू की एगो अंगुल दिया ना हम लोग एहिमे हट, बाप कमा के धो गेलो हा आय जे अंगूर दियो खाय ला, मुंह हो चिकन जे अंगूर खैबे। या भाईजी के दै छियै, हमरा जी के पानि गिर गेल छै। भाईजी के दै छै त ओकर बाप के कमाई, तोहर बाप के कमाई नहीं दै छै भाईजी के। आ, आ, हमरा बड़का चचा है ना, तऽ हमरा तऽ चचे लगते ना, अपन चचा भेलै। कथी के बड़का चचा, कथी के? ए, नहीं देबो तो नहीं दे। एगो दे दे। हट, ए, गेल, गेल। छुबो नहीं करिए, एगो चाची। छुबो नहीं करिए अंगूर हमर। मेरा मारबो करबे। ले बेटा, एगो, एगो दे दे, एगो। तोरा समझ नहीं आवे आय, आय, आय। एक बार ते समझेले तो नहीं समझ आवे। हट तो, हट, हट यहाँ से। आ भैया अंगूर खाए, हम अंगूर ले लियो बेटा ला के, हमर बेटा खाए ना, ना। कहूब गर हाथ आ अंगूर खाए ला आवे। मैं कतऽ गेलौ आय? नहीं देबे ओकरा। मैं लग नहीं जातो, हमरा लग तो शोधेला सरधुआ नहीं तन की वाला। भागे से के भागे चल। हमरा मैं गेले बजा, हमरा मैं आयल ते तोहर मियां अंत हो जो ना मियां लग खाइए। आय कथी लाबै छै हमरा देहरी पर पर चट्टा नहीं चाटेला? आय मियां के औकात नहीं होय जोर चीज के खिलाइतो आ निक निक चीज खिलाइतो। तोरा अंगूर बेदाना सेब खैते रह। आय आ हमर बेटा के देखलिए खाए त डिठियाबैत रहतो हर सट्टे। आय मैं गेलो मोरे ला कतौ लगत रह न तोरो मोरे ला ओतै। एगो अंगुल मांगले त हमरा एते बात के मालूम है यार। मोर बोले त की करू, मोर बोले त की करू? ला केर से लिए भागा नहीं करेगा। हे देखी देखी देखी, हे ये ला ला भैया गन्या के सही पर बात के दाई आए दीदी, ये कौन बात है? ये कौन बात है? के मर छिया? कौन बात? तोहर बेटा हमरा देहरी पर आइला ई अंगूर मांगेला। आय तोरा औकात नहीं हो जे बेटा के खिलेबे पिलेबे? आय देखुन, बड़ दियादनी छी त बड़ जकाँ रहत। हिनकर कोई हक नहीं छै हमरा बेटा के मारे पीटे के। देख, हम अलग बनाबै छी सुनाबै छी, हमरा तोरा से कोनो लेना देना नहीं हो। नहीं हम तोरा से मांगेला या तू हमरा से मांगेला। अरे हम बुझलिए, हमरा से कोनो मतलब नहीं है। अंगुल मांगलिए त गाड़ी लाठी से मार लगा टेल देला गोता। नहीं कुछो कर दे। दया के दया की हम तोरा हम छी के लाश। नहीं मार तोरा बेटा, हम छियै ना। हमर बेटा के जे औरी बचाइतै तकरा औरी मरवार देबै हम। अहाँ जी का चंडालनी नहीं छी हम हट। जे बाल बच्चा के प्रति दुष्ट भावना सोचो। कथी छै? छी नहीं तर। कथी के बर बर के दुश्मनी है बच्चा पर निकालबै? अरे कुछ या हमरा से तोहर भतार के कमाई खाइ छियौ, तोहर भतार जोड़ चीज देखो करै दीदी, हमरा। जब आई मर के बात करो की जवान सवाल के बात करे की है? अखन ते हम जाइ छौ बुढ़बा के बजा के लाबै छौ। अब बुढ़बा के कहबै हमरा बीचे बीचे देवाल करवा देथिन, हमरा ई धोछी के मुंह नहीं देखे के। जे करबै कছে वो कराबत न, हमरा कोन मतलब य? जखन हमर बेटा खैतो तखन ही मुंह लटका के मुलुर मुलुर ताकत रहतो। आय जखन हम बेटा के कोनो चीज खिलाएब त देना के बड़की माय, देना बड़की माय, पेट में कछमी कऽ देबो, कारने कऽ देबो। अखन ते हम जाइ छौ बुढ़ौरा के बोलाबे ला। अखन दैया के दैया, केहन है कहत? एहन मौगी मेहर के चल हैं, जहिना ओकर बेटा तहिना हमर बेटा, दुनू के प्यार करते हो। असे अपन बेटा से प्यार दुलार करैया आ हमर बेटा के केना मारला हा बाबू रे? मैं मार लगा ओकरा, तू ने कुछ दिया आज ना, हमरा मार के भगा देल गे। बाबू, तू केला ओना करै छै? देख त, बुझै छी तोहर बड़की चाची से हमरा कनी मनी झगड़ा है, हर हर खटखटा त कैला चिल्ला छी ओकरा ल। बताउ, हमर दुश्मनी तोरा साथ पर निकाल ले छै उ। हम जे कोन में जरा भेल न झगड़ा लड़ाई, ओहि दुआरे तोरा नहीं देखल चाहे हो। अरे मैं एगो बात कहिया तोला। की रे बाबुआ? अपन पापा दू भाई न गे? हम बाबू, तोहर पापा दू भाई हो। आँय देखी चिना लाल हम अंगूर खाइ छियै हाँ, खूब खाइ छियै। तोरा नहि देबौ अहाँ जाओ अहाँ के पापा के पैसा के अंगूर अहीं खाओ हमर बेटा नहीं खेते जाओ अहाँ जाओ जाओ देखै छियै कते छै अरे जाओ ना पैसा होत ना तो हमर बेटा के किन के आनि देबै जाओ एहिसँ खाओ खूब ताकत होइ छै हाँ तो खाओ अहीं ताकत लो हमरा चिल्ला चिल्ला के खाइ छै देखो खाइ दो ना ओकरा पर ना ना एते ने एते ताकत से उठा उठा पटकबै दोसर नहि सकै ना ना उठा के बचाइ देबै ओ जितबी हमरा से लड़ ले ताकत छोटो अहाँ जाओ हमर हाँ तऽ जेहने माय तेहने बेटा फट जाले। जेहने माय आ तेहने फट जाले हैं उठा हमर बेटा नहीं लड़ते नहीं लड़ते हमर बेटा ताकत से के बचाइ दे चल क्या कर दिए आ ताकत छोटो गाड़ दे भैया हमरा डेली हम खाइ तोरा छियै से बड़ छौ उ भैया लगतौ ओकरा गाड़ देबी तू हरे जेहने ओकर में संस्कार देने तेहने तू भऽ जेबे इएह सब सिखेने छी हम देखै ने छियै आँय दुश्मनी बच्चा पर निकाले छै हमरा से कुछ भेल हमरा बल का चाचा के बिया त आए त हमरा नहीं कुछ दो चका तू या कही नहीं दही ओकरा के नहीं मरे त छोड़ दही न जे हाजुर अपन बेटा के लाइफ के कोना तू घर में जिया एक अंगना में जिया नहीं तैयो देखे ने छी केहन छै ओ एक अंगना में छै तैसा की ओहिला हमर करेज केहन है जा कुछ बने है त हम चोराइयो के ओकरा बेटा के खिया दै छी लेकिन हमर बेटा के हमेशा मारत पीटैत रहैया कोई बात नहीं बुढ़बा के बजा बजा के ना। ए देखी चिनालाल अरे बुढ़बा के ए बजा देखी के देखै छी कथी कते करै। खाइ छी हम अंगूर देखी ने जो अपने कोग ना हाँ देखबे करे दिल बैल के देखे जा दिल उगल जा ए देखै छी ढोर फूटि गेलै अरे न ताकत बाबू, खूब छै अहीं खाओ जाओ। चमे तो चला उ जो बैठ नहीं तो क्या ए उ डुबै कथी चुला बोलै रहै छै छै बाबू, ए, नहि ओना करू। तोरा नहि हेतौ से पातर छै से चुप रहो। आबत देखी ने के डरामा ई दुनू भाई बेटा हमरा जिए नहीं देत जिए नहीं देत अपन सुकून के रोटी खाइ छी ई धोचिया हमरा रोटी नहीं खाइ दैया कते अपन झगड़ा जाके कमाइ झाटी खाइ करै छी छी तऽ। आंगन मे आय की भेलै किस बात कौन सा बात के झगड़ा झाटी हम छै किया झगड़ा लड़ाई करबै किया करबै हम कुछ आँखि देख के उठल छियै जे हम लड़ू खाली केकरो सँ आँय बल्कि ये कहलकै कि मजली हमरा से लड़ैया झगड़ा झाटी करे है गाला गाली दैया बाबूजी हमर बात सुनथुन हम तऽ घर में छेबो नहि छलियै हम बाजार गेल छलियै अच्छा खाय लियै यऽ तऽ बड़की दीदी हमर बेटा के लत लत मारै छलै नीचा मे सुता के कहथुन हाँ। तऽ ओ दादा ओ ओहो में किया तऽ कहना बौआ से अंगूर मांगि लेलकै तै ले नहीं बुझी। अपना बेटा के अंगुल की बचल ना हम तो पले चलिए तो गेलिए दल के मांगे ला ते अरे ई तऽ खाए पिए के दूर के बात है अहाँ केहन छी बता हम पागल केहन छी, छी? हम अहाँ बड्ड नाम के नीक चीज छी। नहि यऽ। हम कुछो ना सुने ना जाने छी ए, धिया पुता के हमरा लात से बंटवारा मारै कऽ छै। देथिन। हम नहीं धोची के मुंह देखब आ ई नहीं तुर्की वाला के मुंह देखब केकरा खाना कथी के दुकान के। बंटवारा कऽ दियौ कथी के बंटवारा है अरे धिया पुता छै अरे बाल ई बोल छै बंटवारा तकर करथिन लाज कि से नहि किया करथिन, मारलियै से करथिन अहाँ? हमरा। मुँह से नहि समझा सकै कि हम छियै अपने बंटवारा कऽ लू कथी के बंटवारा कऽ दियौ हम हम घर बीचे के बीचे देवाल घेरायब ओ देवाल घेराब अहाँ बीचे बीचे हाँ। घेराबै छी हाँ कहे कि तू साहब नया पर देखली लोग सब सिखली हन पता के छै। अथी दियाल में झगड़ा करे हाँ के बंटवारा करे ओकरा सिखली ए बुढ़बा जादे बजलिए तऽ हम अहूँ के नहि छोड़ब बाबू कहि जाइ छी हम एगो बात अगर दीदी के बात पर जे हम बजियौ ना तो रोजे झगड़ा होते लेकिन हम नहीं बजै छियै बर्दाश्त कऽ करै छियै एगो बात कहि ले कियाकि हम नहीं चाहै छी कि हमर परिवार अलग अलग हुए हम तऽ एतबे चाहै छी हमर परिवार हमेशा सम्मिलित रहे लेकिन दीदी ओहि बात के मानिते नहीं छथिन मरवा के मरि गेल हमर बाप दादा हमर भाय जे बड़ भाय जे से मरि गेल आज तक बड़ भाय के हमरा कभी झगड़ा नहि भेल अभी सब ओतऽ हमरा बेटा के एनी टाइम कहता कि तोहर बेटा सेव खायो तोहर बेटा समतोला खायो तोहर बेटा अंगूर खायो हमर बेटा नहीं खाइते त के खाइते ई खाइते गरीब गरीब भीख मंगी अरे नहीं दीदी हे, ई अपना बेटा के जे मन अहाँ होइ छै ओ खियाबै। खियाबै छी अपना बेटा के अपना साग कमाई खुआबै छी ठीक छै हाँ अरे ई बाल बोधे ई की जाने गेलै आइ की है पानि की छै अरे कनि मांगिए लेके तऽ दऽ दितै अरे आनो के आन दऽ दै छै ई तऽ अपन भेलै अहाँके बाजै कनिको छियै। समझ नहि यऽ धर्मशाला जो दऽ दिए एकरा खा लेते भरि दिन कैस लेते है आँय दीदी जेने हिनकर बेटा छै ने ओहने हमरो बेटा छै हिनका लेल तऽ दुनू एक समान होइके चाही हाँ गे धोछी मधुर बोली नहीं बोल आ तोहर मधुर बोली से हम पिघले वाली नहीं छियो नहीं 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 देबे कोनो चीज कोनो चीज नहीं देबो हमर बात सुन ले अहों के कोख में एगो बेटा देन है इनको कोख में एगो बेटा देन छै अरे एना ने घमंड करू बुझलियै ने अरे एगो बेटा के अहाँ पर माथ पर चढ़ाबै छै वएह बेटा अहाँ के माथ पर जाके मुतत मारत पीटत हमरा संस्कार नहीं दियौ। बेटा मारते हमर बेटा बड़ संस्कारी है नहीं नहीं तोरा नहीं मारबो हाँ, नहीं मारबो देखलखिन हमर बेटा हमरा नहीं हाँ। मारत पीटत दोसरे नाहित एतेक कठोर करै छै पता नहि हिनका बाल बच्चा केना भऽ गेलै जे दोसर बाल बच्चा के देखऽ नहि चाहै छै पता नहीं केना के भऽ गेलै धिया पुता चल हिनका। ना माय। अरे बाल बच्चा तऽ भगवान के रूप होइ छै। अरे ओकरा जे चुचकारबै तऽ अहाँके पास मे आ धितकारबै तऽ कहियो ने अहाँ से बोलत। हाँ, नहीं बंटवारा करथिन, हम तो बंटवारा करिए करबै। ये जल ना हो, चल बेटा चल, अंगूर उठा, एना एगो अंगूर खा लेबो छिछिया। हमरा सबके चल ना माय, चल ना। बुझत केकर ई सीख लेलक हन बंटवारा करते हैं। हमरा जीते जी बंटवारा कभियो नहीं हो सके, कभी नहीं। अगर हम मर जबै तऽ देखल जेतै, देखल जाए ती सब मर जाए खप जाए, अगर हमरा जीते जी कखनो नहीं बंटवारा होते, कभी भी नहीं। केकरा समझाबै छथिन ओकरा जिनका एकरा हिनका बात से कोनो फर्क पड़बे नहीं करै छै। देखलखिन ने केना मुँह हटि कऽ चलि गेलै, आँय केना चलि गेलै मुँह हटि कऽ। बाप रे बाप, हमर कोई बात नहीं, बेटा रहे है ना पंजाब, ओकरे हम फोन कऽ के कहबै सब बात हम। जाथुन खाना पीना बनेबै तऽ हिनका बोला लेबन। कनिया देखू मैथिली, अहाँ तऽ पढ़ल लिखल समझदार घर के छी है ना, अहाँ दूगो बात बर्दाश्ते कऽ के रहब, बड़ दियादनी है, अगर ओहो ओकर स्वभाव छै तऽ की भऽ गेलै है। अरे कहे ने जेहन खाय अन्न ओहन रहे मन। अरे ओ अन्न तमसा भोजन करे तें तो ओकर आँखे पर गुस्सा रहै छै। अहाँ सब तऽ नीक नूनो रोटी खाइ छी मगर स्वभाव तऽ नीक यऽ, फूल के तरह स्वभाव यऽ, कोमल है बिल्कुल अहाँ सबके हृदय, ओकर हृदय पाथर के छै, पाथर के तरह। खेलानी स्वभाव विचार नीक राखिए, अगर नीक राखबै तब ने दू बोली केकरो से बतियेबै तऽ लगतै हाँ किया नहि, किया नहि केकरो से बात करै छी। लेकिन एहन जेकि केकरो से बजतै नीको बजतै लगतै जेना लड़ाइए करै अरे छै। एहने एहने आदमी के मछली मरऽ पड़ऽ एमहर कोइ देखबैया नहि होइ छै, कोइ नहि देखबैया, बुझलियै ने। खैर छोड़ू, हम जाइ छी बथानी पर, झगड़ा झाँटी नहि करब, खाना बनि जेतै तऽ बौआ के कहि देबै, हाँ हमरा बुला के लऽ एतै। चलै छी, झगड़ा झाँटी नहि करब, सीताराम। आगे आब नहि जेबै हम कहियो, बुझि गेलियै आब हम समझ गेलियै। हाँ हाँ रे बाबू नहीं जाए के कहियो, हाँ। भर के दुश्मनी बच्चा पर निकाले कियो सब्सक्राइबर बाबू सही न कहली हम। आय अखनो अपना समाज में एहन एहन लोग छै मौगी मेहर सब जे कि आपस में झगड़ा होत बड़ लोग में तो बच्चा पर दुश्मनी निकालत, बच्चा पर के दुष्ट भावना से देखत। एहन होय के चाहे, एहन किनो नहीं होय के चाहे। अरे बाल बोध त भगवान के दोसर रूप होय छै और तेकरा दित करता है, एना अपमान करता है, ई बात की उचित छै कि न उचित नहीं छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर दियादनी करै छल ओहन गलती अपने सब नहि करब। अरे बर में झगड़ा लड़ाई हुआ तऽ बर में न फटि जाओ कि धिया पुता के मारते पीटते अपमान करता है, एहन होय के चाहिए, एहन गलती कखनो नहि करब अहाँ सब।